गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। सातम दिनके कथा दऽ रहल छी। सातम दिनके कथा एकेटा अइ, ओहिमे गौरी तपस्या करऽ जाइ छथिन। तऽ सातम दिनके कथा अपने सबके दऽ रहल छी, से सुनू। जखन कामदेव दहन भऽ गेलनि हँ, जरि गेलनि हँ कामदेव, तऽ गौरीके बड़ा डर लागि गेलनि हँ, बहुत डेरायल छथिन, किछु नहि बजै छथिन आ घरमे गेलखिन हँ आ चुपचाप बैसल छथिन आ बड्ड डेरायल छथिन जे आब कोन उपाय करब जे महादेव हमरा भेटता। तखने देवर्षि नारद एलखिन हँ आ कहै छथिन, माता अहाँ किए घबरायल छियै? कहलखिन, हम कामदेव दहन जे देखलहुँ हँ, महादेवके जे तामस देखलियै, से हमरा बड्ड डर लागल अइ। हम कोन उपाय करू, महा बताउ अहाँ। तऽ देवर्षि नारद कहलखिन हँ कि माता, अपने तऽ जगतके माता छी, लेकिन पिताके पाबऽके लेल अपनेके तऽ किछु करऽ पड़त। की करू हम? वनमे जाकऽ, गौरी शङ्कर जे वन छै, चोटी छै, ताहिठमन जाकऽ अपने तपस्या करू। तपस्या करब तब महादेव प्रसन्न हेता, तखन अपनेके विवाह हेता, तखन महादेव अपनेके भेटता। कहलखिन, ओहि लए हमरा की करऽ पड़तै? तऽ एहि लए अपनेके वनमे जाकऽ तपस्या करऽ पड़त। आ ओहिठमन छलखिन हँ हिमालय आ मनाइन। आ मनाइन कहै छथिन, भाग, हम नहि जा देबै वनमे तपस्या करला। राजकुमारी एते सुकुमारी, एतेक सुन्दर बेटीके हम वनमे जा देब तपस्या करऽ ला? माता गौरी जे छथिन से तैयार छथिन जे हम जेबे करब कि जेबे करब, लेकिन मनाइन मानऽ ला तैयार नहि छथिन। कहै छथिन, ना, बाप रे बाप, एहन राजकुमारी बेटीके हम देब वनमे जाय ला? केओ बाघ सिंह खा जायत हमरा बेटीके। हुनका की पता जे पारम्बा जगदम्बा छथिन, जे केओ वनमे खा जेतै, केओ मारि देतै, केओ साँप गोजर काटि लेत हमरा सन्तानके, एहिठमा अपन तपस्या करतै, से नहि हेतै। लेकिन माताके ई बात नहि जचलनि जे घरमे तपस्या कहीं भेलैए। कहलखिन, माता, घरमे तपस्या नहि होइ छै। आ माता दुखी रहऽ लगलखिन। फेर मनाइन देखलखिन, कहलखिन, गे, तो बड्ड कलजुगाही छै, तो कैला जेबै बाहर तपस्या करला? जहन घरेमे कहै छी करऽ ला तऽ बाहर कैला जेबै? कहलखिन, माता, अहाँ कहै छी घरमे तपस्या करला, घरमे कहीं तपस्या भेलैए? एक मन चित्त रहतै तखने ने तपस्या हेतै। घरमे गृहस्थ आश्रममे तपस्या नहि होइ छै। कहलखिन जे ठीक छै, तोहर जे मोन होइ छौ सेहे कर, हमर बस तऽ किछु चलिते नहि अइ। जे अपना अपना मोन होइ छौ से से करै छै। रेशमके साड़ी पहिरने छलखिन हँ, से उतारि देलखिन हँ, बलकल धारण कऽ लेलखिन हँ। चारिटा साथी हुनकर, चारिटा सङ्गी जे छनि से गेलखिन हँ, सातटा सङ्गी गेलखिन हँ हुनका सङ्गे सङ्गे। खाय पीबऽके जते सामान छै से सब हुनकर माय धऽ देलखिन हँ। फूलके माला पहिर लेलखिन हँ, रुद्राक्ष बाँहिमे बान्हि लेलखिन हँ, जतेक तपस्विनीके भेष धऽ लेलखिन हँ, धारण कऽ कऽ, तपस्विनीके भेष धारण कऽ कऽ आ गेलखिन हँ वनमे। जाइत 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 गेलखिन हँ, गौरी शङ्कर एकटा चोटी छै, ओहिठमन गेलखिन हँ। ओहि गौरी शङ्कर चोटीके की महत्व छै जे एकटा एकटा घाटपर, जमुनाके घाट छै ओहिठमन, एकटा घाटपर बाघ पानि पीबै छै आ एकटा घाटपर सियार पानि पीबै छै। ई देखलखिन हँ माता तऽ कहलखिन, एहिठमन बड़ा मिलन जुलन लोक छै, एहिठमन तपस्या करब। की केलखिन हँ? वेदी बनेलखिन हँ माटि कोड़िकऽ आनिकऽ। ओ राजकुमारी, ओ परम्बा जगदम्बा। देखियौ, संसारमे लोक कनिक काल आ कनिक दुःखसँ घबरा जाइ छै, एकदम घबराहट भऽ जाइ छै, कीसँ की बढ़ि जाइ छै, लेकिन पारम्बा जगदम्बा ओ छलखिन हँ महल अटारीमे रहऽवला, से आइ गेलखिन हँ वनमे आ माटि कोड़ि कऽ अनलखिन हँ, अपनेसँ वेदी बनेलखिन हँ आ ओहि वेदीपर तपस्या करऽ लगलखिन हँ। 5 वर्ष तक तपस्या केलखिन हँ ओहिना फल मूल खा कऽ। फेर 5 वर्ष तपस्या केलखिन हँ निराहारे। 5 वर्ष तपस्या केलखिन हँ चारू तरफ अग्नि जोड़ि कऽ आ बीचमे सूर्य मुँहे भऽ कऽ, आ तब तपस्या केलखिन हँ गर्मी महीनामे, जेठके महीनामे तब तपस्या केलखिन हँ। 5 साल केलखिन हँ सुखल पात खा कऽ खाली तपस्या। एहने एहने जटा भऽ गेल छनि, मुँहमे मुँहमे तऽ चमक भऽ गेल छनि। देवता सब अबै छनि हुनका दर्शन करऽ लए तपस्यासँ, ब्रह्माण्ड हिलऽ लगलनि हुनका तपस्यासँ। जाड़ महीनामे 5 साल नदीमे पानिमे बैसि कऽ जमुनाजीमे तपस्या केलखिन हँ, एकदम कठिन तपस्या केलखिन हँ। ओहन तपस्या केओ नहि केने छथिन तेहन गौरी तपस्या केलखिन हँ। हुनका जटामे एकदम लटा फूटि गेल छनि, एहने एहने जटा भऽ गेल छनि आ मुँहपर चमक एकदम ज्योति भऽ रहल छनि। देवता सब अबै छनि, फूल बरसा कऽ चलि जाइ छनि आ जे अबै छनि विष्णुके जे छनि से आसन डोलऽ लगलनि हँ, ब्रह्माके आसन डोलऽ लगलनि हँ। एहन कठिन तपस्या केलखिन हँ, माता सूखि कऽ लकड़ी भऽ गेलखिन हँ तपस्यामे आ तब जाकऽ सब देवताके बर्दाश्त नहि भेलनि हँ आ तारकासुर ओहिठमन एकदमसँ उत्पात मचेने छथिन। जखन देवता सबके बर्दाश्त नहि भेलनि हँ तऽ देवता सब गेलखिन हँ हिमालय कैलाशपर महादेवके ओहिठमन। महादेवके कहलखिन हँ, हे देवोके देव, हे महादेव, हे त्रिलोकीनाथ, हे घट घटवासी, माताके तपस्या तऽ एकदम पूर्ण भऽ गेल, आब अपने जाउ, हुनकासँ विवाह करू, हुनका जाकऽ दर्शन दियौन, अपने हुनका तपस्यासँ प्रसन्न भऽ कऽ हुनका वरदान दियौन जे माता अयथिन। माता सूखिकऽ काकर भऽ गेल छथि। कहलखिन ठीक छै, आब अहाँसभ जाउ, हुनका तपस्यासँ हमहूँ प्रसन्न छी, कैलाश डोलऽ लागल हँ, आब हम हुनका लगमे जाइ छी। भोला बाबा एकटा बूढ़के रूप धारण कऽ लेलखिन हँ, एकटा लाठी लऽ लेलखिन हँ आ टेकैत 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 ओहिठमन गेलखिन हँ। जहन देखलखिन हँ सिद्ध पुरुषके अबैत तऽ माता पार्वती तऽ किछु बजै नहि छथिन। गौरी माता गेलखिन हँ तऽ हुनका आदर केलखिन हँ, बूढ़के बूढ़के आदर देलखिन हँ, बैसक देलखिन हँ, कुटियामे बैसेलखिन हँ। कहलखिन हँ कि जे हम नहि बैसब, पहिले अपने ई बताउ जे ई बालिके एतेक कठिन तपस्या कैला करै छथिन? कहलखिन ई कठिन तपस्या करै छथिन अइला महादेवके पाबऽला। ई सुनिकऽ ओ जे छलखिन हँ बाबा से गम्भीर भऽ गेलखिन हँ आ हुनका फल फूल आनिकऽ देलखिन हँ जे लिअ ई फल फूल सब खाउ। ओ नहि खेलखिन हँ फल फूल आ ओहिठमनसँ विदा होबऽ लगलखिन हँ कि महादेव ओ कहै छथिन, माता गौरी कहै छथिन जे कैला विदा होबऽ लगलखिन, हमरासँ कोन हिनकासँ गलती भऽ गेलनि जे विदा होबऽ लगलखिन हँ? कहलखिन हँ, अपनेके हमरासँ कोन गलती भेलै जे अपने विदा होइ छी आ हमरा एहिठमा नहि फल फूल खाइ छी? कहलखिन हँ, बड़का पाप अहाँसँ भऽ गेल। की बड़का पाप भऽ गेल? तऽ अहाँ असर्फी बेच कऽ माटिके कीनऽ चाहै छी, लाइटके छोड़ि कऽ भगजोगनीके चाह ताकै छी, सूर्यके छोड़ि कऽ अहाँ भगजोगनीके ताकऽ लगै छी। जकरा माय नहि छै, जकरा बाप नहि छै, नहि घर छै, नहि घरारी छै, नहि ओकरा माय बापके ठेकान छै, तकरासँ अहाँ विवाह करऽ चाहै छी। ई तऽ बड़का पाप हमरासँ भऽ गेल जे अहाँ एतेक कठिन तपस्या केलहुँ हँ। दूर जाउ, कैला ओहि बुढ़बा महादेव लए तपस्या केलहुँ हँ? साँप गुजर लटकल रहै छै, ओ देखै छी भाङ्ग घट घट पीबै छथिन, हुनका जे धथूरा खाइ छथिन, मृगछाल पहिरै छथिन, सौँसे देहमे विभूत लागल रहै छनि। अहाँ राजकुमारी, राजकन्या, मृग सनके नैना, एहन बड़का बड़का केश, बड़का बड़का आँखि, गोर बदन सूर्यके समान, अहाँके कोनो देवता नहि भेटल जे ओहि महादेवपर गेलियै, ओहि बुढ़बापर गेलियै? माय बापके ओकरा ठेकान छै जा हुनकासँ विवाह करला जाय तैयार छी आ हुनका लए एतेक कठिन तपस्या केलहुँ हँ? हमरा तऽ ई बात नहि नीक लागल, एहि लए हम जा रहल छी जे एहन तऽ हमरा बात नहि नीक लागल। अहाँ देवताके कोनो कमी छलै? इन्द्रसँ करितहुँ विवाह, विष्णुसँ करितहुँ विवाह, ब्रह्मासँ करितहुँ विवाह, सृष्टिके रचैया छलखिन हँ। ओहि भाङ्ग पीबासँ कथी लए अहाँ विवाह करला तैयार भेलहुँ हँ? नहि गोत्रके ठेकान छै, नहि मूल्यके ठेकान छै। अहाँ हिमालयके बेटी छी, राजकुमारी छी, राजकन्या छी, अहाँ कथी लए एते कठिन तपस्या केलहुँ हँ? अहाँके तऽ भक, अहाँ कोन तपस्या केलहुँ? अहाँ पर तऽ हमरा तरस अबैया जे अहाँ की केलहुँ, अहाँ की केलहुँ तकर कोनो ठेकाना नहि, तरस अबैया अहाँ पर हमरा। कहै छथिन कि ई जे सुनै छथिन माता तऽ एकदम तमतमा रहल छथिन। कहै छथिन ओकरा 3टा नैन छै, अहाँके देखू तऽ मृग सनके नैन अइ, 3टा नेत्र छै, कारी भुजुंग छै, देहमे छाड़ लपेटने रहै छै, तकरासँ अहाँ विवाह करऽ चाहलियै? आब ई जे महादेवके निन्दा कहलकनि हँ, माता जे छथिन गौरी एकदम तमतमा गेलखिन हँ। कहलखिन हँ सङ्गीके, गे सङ्गी, जे हुनका कहून चलि जेथिन एहिठमनसँ, नहि तऽ हुनका हम श्राप दऽ देबनि। महादेवके तऽ निन्दा केलखिन हँ, कैला महादेव रहतै, नहि माय बाप रहतनि हुनका? ओ त्रिलोकीनाथ छथिन, ओ दुनिआँके जन्म दै छथिन, दुनिआँके पालन करै छथिन, हमरा किया नहि पालन करथिन? ई बुढ़बा महादेवके चिन्हमे गलत केलक, ई बुढ़बा अपने पापी अइ, नरकी अइ आ दोसरके कहैए। ओहिठमनसँ माता जखने जाय लगलखिन हँ, की केलखिन हँ, भोला बाबा अपन रूप बदलि लेलखिन हँ। भोला बाबा अपना रूपमे आबि गेलखिन हँ आ गौरीके आँचर पकड़ि लेलखिन हँ। कहलखिन, हे प्रिय, बड्ड बिछोह भेल, आब चलू कैलाशपर, अहाँ बिनु हम नहि रहि सकै छी, आब चलू कैलाशपर। गौरी जे छथिन से लजा गेलखिन हँ, किछु जवाब नहि देलखिन हँ आ कहलखिन हँ, माँगू वरदान, की मँगै छी? कहलखिन हँ, जहन हमरापर प्रसन्न छी अहाँ तऽ हमरा अहीँ वर भेटब, अहीँसँ विवाह हैत, से हमरा वरदान दिअ। कहलखिन, हँ, हम देलहुँ अहाँके ओ वरदान, आब चलू कैलाशपर, ओतहि विवाह करब, बहुत दिन बिछोह भऽ गेल, आब अहाँ बिनु हम नहि रहि सकै छी। आब गौरी लजा गेलखिन हँ, अपना सङ्गी सबके कहलखिन हँ, हुनका कहियौन जे हमरा ओहिठमन कोनो बूढ़ बुजुर्गके भेजथिन, तब हमरा मायसँ मङ्गथिन, तखन हिनकर विवाह दान हेतनि। कहलखिन महादेवके जे हिनकापर प्रसन्न छी तऽ अहाँ अपने कोनो बूढ़ बुजुर्गके भेजियौ ओहिठमन, हुनका ओहिठमन, आ तखन जाकऽ माँगू हुनकासँ आ तखन विवाहके ठीक करू, बर बराती लऽ कऽ आउ, तब विवाह करू आ तखन माता अपनेके कैलाशपर जेती। कहि कऽ गौरी जे छथिन से अपना पिताके घर चलि एलखिन हँ आ महादेव जे छथिन से कैलाशपर चलि गेलखिन हँ। आ कैलाशपर जा कऽ आब कहलखिन हँ, जाइ छी सप्तऋषिके कहऽ लेल। तऽ सप्रीति सप्त सप्तऋषिके कहऽ लेल, अरुन्धतीके कहऽ लेल, जतेक बुजुर्ग छथिन हुनका सबके काशीसँ बजा कऽ लायब आ हुनका हिमालयके ओहिठमन पठायब। तऽ ई सातम दिनके कथामे इएह छलऽ। आब आठम दिनके कथामे जे छनि से हुनकर गौरीके बर बराती छनि आ सप्तऋषि सब जेथिन, हुनकर हाथ माँगि कऽ लेथिन आ हुनकर बर बराती छनि आठम दिनके कथामे। तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके ई कथा सातम दिनके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ, लाइक करऽ नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै, शेयर दोसरके करबै आ कहबै नीक लागल कि नहि नीक लागल। जय मिथिला, जय माताजी।